कहाँ चल रहा है रे छेदिया? आम तोड़े। आम तोड़े? आयो बहुत पक्कल पक्कल मीठा मीठा आयो आम लग- छै। नहीं रे सरवा, हमने जब वो आमक गाछी किया? चलू ना, अभी मालिक नहीं आयल है, कनि वो आम मिलतै सार खाय खोरवा के दादा रहै छै गाछी में। है? है की? चलू ने तऽ देख। नहीं नहीं, तो एहन कर ना। सुनू ने, एक काम करू ने। हाँ। देखै छै गानो सुनै छै, नामी छै गाछी, भूत वाला गाछी नामी छै। ओ देख लेब, अपन गाछियो छै, देख लेबै। तुतारवा के रे। हाँ। हाँ यौ, यहाँ पर चलू। चलू ने तऽ देख। कथी भऽ गेल? चलू ने, देख तऽ लेबै भूत के। कथी करतै यौ ओकरा? आइयो देख, कोइ डराबै ने ना। कोई दिक्कत हम तो देखने नहीं छियै। अरे कोई दिक्कत, चलू ना, एक बार देख ले भाई, कोई दिक्कत वाली बात। डर होया मिल जा। मुखिया जी आइयो, मुखिया जी, अहाँके डर लगै आइयो। मुखिया जी, चलू, चलू चलू। ने, आइयो बा। चलू ने, एक बार देख के आबै। हमहूँ सब देख, अपनो अपनो गाछी नहि छै यौ, मतलब अपनो गाछी छै ने। हां, तो कोई भागिया नहीं हमरा। कोइ नहि, कोई नहि भाग, कोई नहि, चलू ने। चल। पकड़ू ने यौ, कालू चाहियो। चलू ने, चलू ने। तू डरै छै? चल ना। डर नै। बच्चा तऽ खैनी खेबा रे। कथी ककर घर हो? कहाँ? हां बौआ, मकान बनल है कि? हां हां, बनल है, खोरवा के दादा बना के चलि गेल है। कोई दिक्कत नहि छै, चलू ने। चल चल, हमरा हमरा नहीं छोड़िया रे बौआ सब। कोई दिक्कत नहि मुखिया जी, अहाँ मुखिया जी भऽ के कते डराइ धिया भऽ के अहाँ डरै छी अपन के आगामे? नहि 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 नहि, अरे धिया पुता, धिया पुता सबके छै, कोई दिक्कत नहि। तऽ कहते जनता की ई तऽ मरि गेलै। आ गेलै की? की भऽ गेल? यहाँ काटै छलै। हे, कनि देख कऽ चलू यौ। बहुते जंगल झाड़ है यौ महाराज, यौ चलू। चलू, चलू, मुखिया जी यौ। तऽ हम झाड़ि देबौ तू काटा के। गाछी देखनी छै रे? आगा छी, चलू ने। चल चल। आम के लोग सबके मरबाबा। अरे कोई दिक्कत नहीं छै ना। चलू चलू, धीरे धीरे चलऽ देख कऽ। टॉर्च कुछ नहीं लागल। हड़बड़ाइ हो गई। ये छै ना खोरवा के दादी, दादी के गाछी है छै ना। तब की करबै? तऽ बैसू ने। नहीं नहीं, यहाँ पे नहीं बैठो, चलू ओने बीच में हवा में बैठो। चलो, आओ आओ, हवा में बैठो। हाँ। हमरा देखैत रहियै रे। हम यौ मुखिया जी, देखै छियै, आउ ना, आउ। यहाँ पर एक बैठो। काम करू ना, हाथे बैठे छी, आम ताम सब पाकल उकल तऽ गिरते। बैठ सरवा। सब एक एक खाइए, ई नहि जे सब अपन अपन लऽ लिए। कोई भूत से डराए सब आदमी बाँट के मान्य खाएब। भूतो एते तऽ डरा के नहीं छै, कोई दिक्कत वाली बात बैठ। अभी नहीं बैठो। बोलो यौ मुखिया जी, वएह गाछी एगो जे भूत वाला, भूतिया गाछी वएह छै। हे, तऽ नहि बैठू यौ। कोई दिक्कत नहीं छै, अपना सब गोरे महाकाल के भक्त छियै, देखै छियै, भूतो के देखै छियै। ना ना, डरे के नहीं छै लड्डू, ना डरे छै, हम सरपंच छी ने रे। यो ई मुखिया जी बहुत तरजाला कहै है, आम नहीं खौते, आम बहुत बात। सुनू ने, आयो, बैठू ना, सब गोरे महाकाल के मुखिया भक्त जी, छियै। एगो आम में सब आदमी बाँट के हमरा खाएब। इलाका डरै छी लऽ के कैला? एखन पेड़ पर चढ़ अच्छा के चलू कोनो ठीक। चीज अरे पता ठीक, नहि। महादेव के नाम लऽ महादेव के नाम लऽ कऽ किछु नहि होबऽ छै। बैठ। अरे तोरा हनुमान चालीसा आबै छौ? सुनू ने। आबै छै। सुनू ने यौ। हाँ तऽ पढ़े लगिहे। आम गिरले हो, भागब नहि कोई। अरे महाराज, अहाँ डरा रहल छी। अरे महाराज, अहाँ डरा डरा रहल छी। नहि डराउ नहि नहि नहि, डराउ नहि मुखिया जी। देखिए आम ताम जो कनि। नहीं नहीं, अभी आम नहीं, अभी आम गिरते अपने पता चलते। आइ भूतो के देखे छियै, आबऽ दियौ, पहिले भूतो के देखबै। चल ना, डरे के नहि छै। हिम्मत है। ए छोरा। अरे मुखिया जी, हमरा कहाँ फंसा देलियो? बटोर लोग यहाँ करना बाकी, यहाँ फंसा देलियो। अच्छा भाई, चुप चुप भाई, चुप। तो कौन है आयो भूत के जना? ई भूत के कौन लग गई है? कैला लेली भूत के कारण? डर नहीं लगा था? नहीं, हमरा डर लगे। छेदिया के कहै छलियै खोरवा के दादा रहै है। हम एहि दुआरे कहै छली जे हम नहि जायब, मगर अहाँ तऽ हमरा पकड़ि के लऽ एली। पागल सब है सब। अरे कोई दिक्कत नहीं, सुनू ना। यो मुखिया जी, डरू नहीं, सुनो। हे भूत भोला से बाबा, डरबै, आ तू ही हमरा बतैह। भूत से डरबै तऽ अहाँके डरायब। डर के निडर भऽ के रहबै, कुछ नहि हैत। महाकाल के भक्त छियै, डर नहि लागै छै। छोड़ छोड़ छोड़। चलू चलू सब आदमी। बचा लू यो, बचा लू हमरा यो। এইবারে তোকে খাবো, অনেক দিন তাজা রক্ত খাইনি। कहाँ कोई छै यो? कोई नहीं छै यो। परछाई छलै, अलै रह बीच बने। कहाँ से बिला गेलै यो? बिला गेलै यो। नहीं है, चलू तऽ। অনেক দিন তাজা রক্ত খাইনি। এইবারে তোকে খাবো, অনেক দিন তাজা রক্ত খাইনি। बिला गेलै केम्हर? के कहल के जिम्हर से गेलै पीछे दिया, पीछे गेल। यो आ रही हो। ए मुँह पर। दारू जल्दी गाड़ी। यो मुखिया जी, कहाँ जल्दी आ जाओ यो मुखिया जी? मर जा रहा छी यो, पीछे हो। मुइ देलकै। पेंटो में मुता गेल छै।